हम कहै छी केना होतै नहि होतै एकर बेटी के शादी बियाह नहि होय छोरी के लऽ कऽ हमेशा टेंशन में रहै छी हम कि केना के बेटी के शादी बियाह हमर भऽ जाय अपन सासुर बसर से लगै तऽ हमहूँ फ्री भऽ जाय ये माथा के माँ बोझ कथी किया हल्का अहाँ टेंशन लै छी चुनमुनिया दाई के देखबै जेनाहिते अतै लड़का वाला देखते छेक देते हैं भगवान भगवती करे हे चौठी चान हमरा बेटी के ई लड़का वाला आबे त पसंद कर ले आ तुरंत छेक छाक क और दिन तीन दऽ दे दिन तीन दऽ दे हे तू जल्दी से एकरा तैयार कर जल्दी से तैयारी क क और जा चाय पानी के तैयारी कर किया कि लड़का वाला सब आबिते होथिन आबिते होथिन लड़का वाला सब अयथिन त की जवाब देबै हुनका सबके कि अखन तक तैयारी नहीं छै बाबू हो लड़की देखै ला जाइ छ देखियो ठीक ठाक की भेलौ रे बाबू हो लड़की देखै ला जाइ छ देखियो ठीक ठाक हाय हाय बाबू हो हाय हाय बाबू हो हमरा चाही लड़की बी ए पास हाय हाय बाबू हो हमरा चाही लड़की बी ए पास बाबू हाँ बौआ लड़की देखे ला तो जा रहल छियै दुनू बाप के हाँ हाँ एकदम बढ़िया से देखियो देखियो कि ओकर कागज पत्र निकालि के पढ़ल लिखल छै कि नहि छै हम तऽ के देखबे करबे बढ़िया जेतै तूहो तऽ साथे जाइ छी रौ आ तूहो देख लीहे हाँ तऽ देखह हे पढ़ल लिखल लड़की हमरा चाही ओहो बी ए पास एहि दुआरे कहै छियौ अखन देखै छियै वैकेंसी निकलै छै नौकरीके आँय, तऽ हम चाहै छियै कि पढ़ल लिखल रहतै तऽ कतहु ने कतहु देखा हेतै तऽ आङ्गन बाड़ी सबमे नौकरी दिला देबै ओकरा आँय, देखी मैट्रिको पास हेतै ने तऽ तू आगे पढ़ा दिहे एहिमे कोन बात नहि छै उएह उएह मूर्ख चौपाट नहि चाही नहि तऽ जिंदगी भरि फेर झेले पड़त हमरा मूर्ख चौपाट के हम अपने चाहै छियै मूर्ख चपाट नहि करू पढ़ल लिखल करू बेटाके विवाह हाँ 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 चला चला जल्दी से भगवान भगवतीके कृपासँ आइ हमरा बेटीके बड़ तुहार आबयवला छै हँ भगवतीके कृपासँ हमरा बेटीके बियाह भऽ जाय कहुना भगवान एकटा बेटियो देलक आ सेहो देलक भूत खाट आँय परेशान रहै छी कि कखन बेटीके बियाह भऽ जाय अपन सासुर चलि जेतै आ हमरा माथ परका बोझ उतरि जायत गाँवो घरमे जतऽ जाइ छी लोकसभ एकैटा बात कहैया हो घंटी किया नहि बेटीके बियाह कऽ लै छह कऽ कऽ निश्चिन्त भऽ जा ई बुढ़बा बुढ़ौरा कखनी गेलै कुर्सी लाबै लए आ से जखन तक नहि एलै हन कर कुटुम तऽ कथी पर बैठतै देखै छौ ई कुर्सी लऽ कऽ जतै तेर पेछन कइने है के कखनी कर कुटुम तऽ कखन देखा सुनी होतै कखनी की अरे होतै अहाँ हमरा तो जी उम्हर घबराइया तैयारी भऽ गेल ओम्हर सब तैयारी हम पुतौहा के कहि के करवा देलियै छोरियो तैयार छै कर कुटुम कतऽ रहि गेलै अरे आबैत हेतै ने रास्तामे आब हमरा के हेलीकॉप्टर छै आ दूरबीन छै जे देखलियै आई बुढ़बो न हमरा बेटी के शादी के लऽ चिंता या माथा में आ एकरा कोनो चिंता नहीं छै कोनो चिंता नहीं हाँ तोरे टा चिंता छौ हमरा की चिंता छै आय अच्छा ठीक छै ठीक छै हल्ला नहीं करू झगड़ा नहीं करू कोन कुटुम छै तकर बाद तोरा से लड़बो बुढ़वा हम तकर बाद लड़बो बाप रे बाप रे बाप हल्ला रे तेरा के के घंटी बाबू आ नमस्कार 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 अन्य बैसू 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 बैठो अपने सब बैस बौआ आ तऽ बैस आ बैसू बैठो बौआ बैठो बैस गोर लगै छी भेल नीके रहू नीके रहू गोर लगै बैठू छी आहा, खूब आनन्द रहू खूब बैसू दाइ के दाइ लड़का तऽ बुझै छै हमरे बेटी के कद काटि के छै कते नीक लगै छै गई माय गई माय गई दुनू के शादी बियाह जे भऽ जेतै आराम से देख के जोड़ी लगतै कते सुंदर दुनू के जोड़ी लगतै आंटी बाबू हाँ, हाँ। विलम्ब नहि करियौ जल्दी देखा सुनी करू नहीं, नहीं। हमहूँ सबके लेट हाँ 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 विलम्ब कहाँ हम तऽ अपने सबके इंतजार में छलहुँ हँ बैसल सब तैयारी भऽ गेल अरे बात ऐसा है कि गाड़ी घोड़ा नहीं आता है गली कुची में इसीलिए मैंने रोड पर छोड़ दिया गाड़ी वाला जय तकै कथी छी बुच्ची के लऽ कऽ आउ चाय पानी लऽ कऽ आउ ने जल्दी ठीक छै ठीक छै लऽ जल्दी लऽ कऽ आउ जल्दी लऽ कऽ आउ। रास्ता के कनि दिक्कत छै इएह भेलै अपने के घर हँ ई दलान भेलै ई दरवाजा हँ, भेलै, ई नहि? दरवाजा भेलै आ एहि भाग घर छै अच्छा अच्छा आ तऽ अपने की करै छियै हम अभी तो पढ़ाई खत्म किए हैं ई फैक्ट्री के जे तैयारी में है फैक्ट्री खोलेंगे बड़का आ भगवान भगवती करे जे अहाँ खूब तरक्की करू जते तरक्की करबै ने काहे पापा ये नहीं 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 हम बुझि गेलै बुझि गेलै बुझि गेलै बुढ़वा कथी आवाज नहीं है और से घरे में घुसल रहै निकल के निकल के देखै छियै कर कुटुम गेलै हन हमर यहाँ दाइ के दियौ न हाथ में यहाँ रखने छै कहाँ छै लड़की आँय कहलहुँ हमर बेटी सर्वगुण सम्पन्न अछि कोनो कमी नहि छै हँ राख बौआ राख प्रणाम पाती कह प्रणाम पाती प्रणाम करी प्रणाम कर प्रणाम कर बौआ प्रणाम करी सबके भऽ गेलै, भऽ गेलै। बौआ बैस। लिउ लिउ दाइ। बैसा दह, बैसा दह। ओ, इएह लड़की भेलै ने? इएह हमर बुचिया छै, इएह। बाबू, पूछक ना, पूछक। की नाम भऽ गेल अपने? चुनमुनिया कुमार। पढ़ाइयो करै छियै? हाँ। कतेमे छियै? बस यह एहि बेर मैट्रिक के फाइनल एग्जाम देता, तकर बाद सोचलिए आब जे पढ़े के होते सासुरे में पढ़। मैट्रिक के परीक्षा तऽ कहिया नहि भेलै हन? अभी मैट्रिक का परीक्षा देगा? हाँ हाँ हाँ। ओ शिट, पापा, हम तो कहे थे बीए पास लड़की चाहिए। क्यों? अरे वही जे की हेतै, तू पढ़ाई है अपन जे हेतै से। अरे तो फिर भी नहीं नहीं हो सकता है। आ की कोनो मैट्रिक कोनो के बाद इंटर में, इंटर के बाद बीए में। क्या कोनो समस्या अछि? नहीं, हमको चाहिए था कि बीए पास लड़की। देखियौ, पढ़ऽ में एते- किसका फोन है? किसका फोन है? कतऽ जाइ छियै? रख न मोबाइल के, कोइलो पकड़ा दै छियै। अरे दाइ, खैयो हमर केम्हरो सहेली छै? हमर सहेली फोन करे है। सहेली के बोध ने बतिये है सहेली से। हेलो। हेलो। कतऽ छी? अरे हम पूछि रहल छी तू कतऽ छी गे? कहली छल हम आबै छी, तऽ की भेलो जे अखन की तक नहि कहै एली? छै, हमरा देखी ने, कुटुम सब आबि गेल छै कुटुम? घरे। की भेलो जे कुटुम लए एलै? हमरा तऽ घर देखी होइ छै। अरे तोरा घर देखी होइ हो? हाँ। पागल तागल भऽ गेलै हन की? आँय, आगे प्यार कर छै हमरा से तऽ तू बियाह करबा कतौ आर गे? ना, बियाह नहि करबै। गे छोरी गे, रे चक्कर चक्कर फोन, चक्कर फोन, मोबाइले के फोड़िए देबो, फोड़िए देबो। रुक ना माय। मोबाइल लऽ कऽ घरे घरे घुसि। बौआ, अरे किससे बात करती है ये? किससे बात करती है? उठा तो। उठा ना, तोरे घर देखी। अरे माँ, यहाँ हमरा बेइज्जती किया करै छै सब सर कुटुम्ब के आगू में? अहाँ रहू, हम चल जाइ छी। तो तोरे घर देखे जाके कुर्सी पर बैठ जा। हम कुर्सी पर बैस गेलै तऽ की हो गेलै? जेना करते करते डाँड़ पीड़ टूटल रहत, नहीं तऽ बैठ जा जा। नहि तऽ। देखिए फिर देखिए किसका काय फोन। छौरी, रुक जा मैं, रुक जा कनी। पूछै छै, हमरा सहेली सब पूछै छै। तोरे हम गर्दन दबा के देबो तोरे, जाके छोड़ के देखो। हमरे बेटी छै, हमरे बेटी छै ने जे हमरे गर्दन दबा के मारि देथिन बेटी हिनकर। अरे पापा, किसको फोन आता है इस लड़की के मोबाइल पे? किसको फोन आता है? ककर बार बार फोन आबै छै? देख रहल छी मोन सहेली तंग छै छै। घर देखी छै ना। अरे यहाँ पे बाबा, बोलिए ना, अभी देखा सुनी हो रहा है, कुछ पूछबो नहीं किया, फोन पे वो बिजी है। अच्छा अच्छा अच्छा, बौआ गे गे, भऽ गेल बौआ, बतियाल? आ बुच्ची, बैठ बैठ। बैठ। क्या बैठ, बात करते हैं? एहिमे टच मोबाइल दिया है, टच मोबाइल। तऽ पढ़ाई यहाँ से ना पापा, होइ छै। हम पर्सनल बात करना चाहते हैं अकेला में, आप लोग थोड़ा साइड हो जाइएगा। आ कुटुम, आओ ना, आओ। हाँ बौआ, बतिया ले, बतिया ले पूछा बौआ। कैसे, हम सब साइड भऽ जाइ। सब चीज बतिया ली है। सब गोटा जाइए। ठीक है, ठीक है बौआ। आओ आओ। हेलो। सुनिए, किसका फोन है? लाइए ना, हम बोल देते हैं आपको सहेली के। सुनो ना। लाइए ना, हम बोल सहेली देते। के कहि नहि पेलिए छला जे हमर तो लाइए ना, हम बता देते हैं कि हम रुको ना, रुको ना, अब हमरा बात देखिए। कर देना। अरे आपसे हमको शादी होने वाले हैं, हैं? हाँ। आप मेरा पत्नी होंगे। ठीक छै, क्या ठीक छै। हुआ, उतरिएगा? ठीक छै, उतर, हाँ। उतरिए। रुक जा। हेलो। हेलो, अरे बेरी बेरी तू फोन किया काटे छी गे? आ, की कहै छै, यहाँ पर कुटुम सब धरफड़ायल छै एकदम से, नहि बात कर दै छै हमर मम्मी सब। पागल तागल भऽ गेलै हन? के? आँय, तू ई घर देखी के हटा, नहीं तोरा बियाह शादी सुनिए करे। ना। ठीक छै, हम सुनिए ना। हाँ, रुको ना, रुको ना। फोन रखिए ना, इधर आइए ना। हाँ, रुक जा ना, रुक जा ना। ठीक छै, ठीक छै, आइए बाद में ना। बात करबो। हाँ। देखिए, आप जो हमसे छिटक रहे हैं इतना, काहे छिटक रहे हैं? कहाँ छिटकै छी? बैसिए ना, बैसिए, बैसिए। नहि, बोलो ना, हाँ। जे बोले के से बोलो ना। हम बोले हाँ। कि देखिए, आप टच वाला मोबाइल चलाते हैं? हाँ। तो व्हाट्सअप भी रखे होंगे? तऽ व्हाट्सएप रहतै ने सर, अथी सब जे बात विचार भऽ गेलै। गेलै बात विचार? अरे कहाँ करने देते हैं, कहाँ करने देते हैं? बार बार इसको मोबाइल पे फोन आता है, ना जाने किसका फोन है, इतना काहे बार बार करते हैं। हाँ, देखो देखो, फिर आ गए। हेलो। गै छन गै। अरे लाइए लाइए लाइए, कौन है, हम बात करते हैं। हाय हाय। हेलो। हेलो। कौन है, कौन है? तू के छा रे? अरे आप बताइए ना कौन है? हम जिसके मोबाइल पर फोन कर रहे हैं ना, उसका होने वाला हस्बैंड है हम। रे सार, तू हस्बैंड छी? हाँ हाँ। अयो, हम सब हस्बैंड तोरा निकाल देबो, जेकर फोन ओकरा दी फोन। अरे कौन है आप? काहे बदतमीजी जगह बात करते हैं? सार, फोन देली ओकरा कि अइयो होते पे हम। हाय, रखो रखो। ए, की भेलै कुटुम? एगो लड़का का बोल रहा है, बोल रहा है कि बदतमीजी का ये गाय ऐसे वैसे, वो बहुत तरह का बात बोला हमको। हेतै। गर्दन दबा कऽ मारि देबो हम। बिया जिया रे तऽ मोबाइल न कर तऽ भिरले न तऽ कहि दै छी, गर्दन दबा कऽ मारि देबो। अरे मोबाइल रखिए आप लोग। हाँ। हम बात कर रहे हैं, दीजिए हमको। बढ़िया। इधर आइए। फोन होते तऽ हम उठा के बात करबै। नहीं भाजी। आप लोग जाइए था, आप 2 मिनट जाइए, हम बात करते हैं। मोबाइल लेके जाइए आप लोग। तोहर सिया के फोन अइतऽ जे कहै छै उठा के बात नहि करियै। सहेली के जे फोन बुझाओ अलै फेरू। हेलो। हेलो। हाँ खाली के अपने के भूलि गेलियै के छियै जे हम? हम जानै छियै मगर की करियै, सब मिलके हमरा कूटि देतै ने। अच्छा से मम्मी जे छै। हेलो। ओ ने। हेलो, की भेल रे? बाजै किया नहि छी? रे बंग के बेटा, बंग के नाती, तोरा कीड़ा पड़त सुगर के औलाद। तू फोन क्या कर छै हमर बेटी पर रे? आय ओ। फोन क्या कर छै हमर बेटी के? लागै छै देखा सासु माय। साउस में बारहन लक झटबो सत बढ़ना बढ़न लक, नहीं त my बाप सबटा भुला जेबही तू। कोई सबटा बात भुला नहीं, जेबही। हम आ रहल छी अखन से आशीर्वाद जब लै फोन केला हमर बेटी के मोबाइल पर त कह दे छौरा अपन सिया के भेजबा के कुट्टी कुट्टी कटवा देबो। राख ओहि फोन। लए अहाँ नहि चिंता करू, हम खुद ही आ रहल छी। तू आबै छी? झटबो हमर बेटी के, देख कुटुम आयल छै। मोटरसाइकिल से। कथी खुचुर फुचुर करै छी ओम्हर? कनिया के भैया फोन केने छलै, भैया बतियाइ छै। नंदू से बोले कि आप ब्याह शादी में गांव घर में डीजे पर जबो करते हैं नाचने के लिए? देखिए तो तब बियाह शादी होइ छै तऽ लोक जाइ नहि छै। बड़ा सा बेसी रगड़ता होगा देह में। हाय, छोरा सब में थोड़े जाइ छियै। तब अपना सहेली सब में नाचत रहै छियै। ओ लड़की के झुंडा लग रहता है और लड़का सबका झुंडा लग रहता है। अच्छा, बहुत पसंद आए हैं हमको, बहुत नीक लगते हैं। हम चाहते हैं कि अरे चट मंगनी पट बियाह कर ले आप। रुक सार, अखन ते चट मंगनी पट बियाह हम तोरा करबाब छौ। हट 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 मुनिया इधर। कौन है? तू बतिया छला, तू बतिया छला रे। कौन है, कौन है? बाप रे बाप रे बाबू, बाबू, मुंह सम्हार के बाजल कर, की बुझ रहल छी रे? अरे तुम कौन है रे, कौन है? सुनना चाहता है कौन है रे? हाँ, तो बात सुनना चाहता है कौन है? हाँ, सुनना हाँ? चाहता हूँ। तू कौन है पहले ही बता। हम लड़का हुए, लड़का ये हुआ। मेरा बाप हुआ, इन्हीं से शादी होगा हमको। शादी ने साला हम बर्बादी कर देंगे तुमको, बर्बादी। ए, बुझा ए, है? ए, तू बर्बाद कहीं कर भी शादी नहीं होगा, जहाँ भी होगा वो हमारा मर्जी से होगा और हम करेंगे। रे तो अरे तू हाँ। यानी कि तू लभरवा है इसका रे? हाँ, आशिक हम इनका आशिक। अरे बाप बाबू हो हो रे बौआ। ई तो फ्रॉड लड़की है भाई। हम तो कहलिए बुटिया छोरी सबके भाई लभर तभर नहीं हेतै, एकरा तो लभरो छै आ ऊपर से कभरो मारल छै। बड़ छत्तल छै रो। बुझा कहो हाय, एने फ्रॉड लड़की से हमरा तू बियाह करेबा? हमरा के आन गेलियै? अगर अपना जान सही सलामत चाहता है हाय, ना, हाय। दोनों बाप बेटा ता से निकल जा, नहीं तो सार के मार के आइए गांव में दफना देबू आरा खत्ता में कतू। ए, निकल ए, यहाँ से। ए, तू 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 है कौन रे? कौन है तू? हट के रहो। जो घंटी बाबू, हट के इएह रहो। व्यक्ति के संस्कार दै छियै। यौ, कोनो दुश्मन एकरा भेजने छै, बुझलियै ना? बाबू हम के लेकिन ना बाबू, हम एहन फ्रॉड लड़की से बियाह नहीं अरे करब। चल चल चल, नहीं करबा। दोसर करबा चल। देबै तोरा। चला। अरे नहीं यौ, नहीं रुकब हम। सुनू ना। जब देखा सुनी में एते हो हल्ला तब बियाह के बाद कते बड़का हो हल्ला। गोलियो चलि सकै बियाह छै। दिन तऽ गोलियो मारि देत चल, हमरा। चल, सही में, चल। ताहि दुआरे चल निकल। चल चल चल। दोबारा लौट के यहाँ से टांग हाथ तोड़ देबो। अरे डर के मारे कोई नहीं रुकते यार। हाय, हट हट गई हाय, ना कन कटा देला, ना कन कटा दे। के छोई गई, के छोई? कनिया है, कथी के ने हल्ला होइ छै? पसंद भऽ गेल होतै ने, ओहि ला होतै सब खुशी अब से। तो भी शादी नहीं पागल होते। किया छै? कह दै छी, जहाँ भी कहीं शादी होते तो सिर्फ हमरा साथे। अरे की भेलै? कुटुम सब कहाँ गेलै? तू कैसे रे? ना कन कटेला कहाँ के बेटी? हे हे ने नंदोसी जी छथिन। हमर बेटी के बियाह मोटरसाइकिल लऽ नहि एलियै? ना आइ हम बिना मोटरसाइकिले के एलो हन। गोर लगै छी। गोर लगै छी। हाँ। तू कैसे रे बेटा? अहाँके होय वाला कुटुम भेलो। पानी पी लिया। अरे एहि सबके कोनो जरूरी नहीं है। खाली माँ हूँ है ओकरा कंठा से तऽ नीक है ओकरे से। बुढ़वा बुढ़ोरा मुंह तक छै, दांत फाड़ि कऽ कहाँ गेलै कुटुम छोड़वा? कता गेलै? बेटी से पूछू ना, बेटी से पूछ। हाँ, कता गेलै से? ये नहीं छोड़ा सबके मारि पीट कऽ भगा देलकै। हमरो कहै चल, अहूँ बाजब तऽ अहूँके लाठी से मारि देब। लाठी से मारि देब? हाँ। देखू अहाँ अपन बेटी देखू, अहाँ औरत छी कुटुम ताहि के दुआरे भगा देलही आ तू हमर सिया के मारबे? के छै रे बुढ़ के बेटा? साउस के माय छै रे? देखू, अहाँ हमरा ऊपर हाथ नहीं छोड़ू। ओहि वाला अहाँके दामाद छी। नहीं मारही ना, सही कहै छै, हम एकरा से बियाह करबो, एकरा से प्यार करै तू छी। एकरा से बियाह करबी? जे प्यार करे छै आ? दुइये थप्पड़ लगतो सोना प्यार के बुखार उतर जेतो। आहा, देखबी हे नहीं। माय जी, हे अहाँ तऽ कतौ अपना बेटी के बियाह शादी करबे करतियै रहा। रे लुच्चा। अहाँ हमरा से करा देबै तऽ कोनो दिक्कत? रे लुच्चा लफंगा चोर चोहार चोरवा के जलमल, हमर बेटी से बियाह करबिही? हाँ। एकरा कत रखबिही? अपना कथी बाबू के खिएबही? बथानी पर। आ खिएबही कथी? जे खाए है उहे ना, कि सोना चांदी अच्छा, खाए कमाइ अहाँके बेटी? छियै? बाबू कमा ले, ओहिमे से लऽ लै अच्छा छियै। बाबू के बियाह करवा देना हमर बेटी से। कोई बात नहीं, करवा जा। भाग नांगना से, भाग भाग निकल। हमर बेटी के बियाह करवा देली, अरे एकटा तोड़वा देली, फेर दो लड़का देखबै, फेर बियाह करवा देबै। फेर अहाँ कान खोल के सुन लिया, एकर बियाह होय नहीं देबै तऽ नहीं होय देबै। अइला सार के हम मर्डर किया नहीं होते, लाश किया नहीं गिरते, लेकिन एकर बियाह हमरे से होते। अहाँ सबके हम कहि दै छी। लेके जाउ ना ता। ऐ ऐ ऐ। अब मम्मी जा के जा तू। कहाँ गेलै? तू जा छोड़वा से। कहाँ गेलै? जा कनिया, आ तोरा जे चालि ढाल देखलियै, एकर मतलब छै, एकर मतलब छै तोरा सबटा चीज बुझल छल। नहि, हमरा एकरे छै गछौरी। बुझल छै। उड़हर जी है जो, उड़हर जी है, उड़हर जी है। तू ना कर कटा दे बाप मातारी के, भाई भौजाई के, जो उड़हर जी है। हो दैबा, हो दैबा, हम बेटी के बियाह ला कते चिंता में छी कि हमर बेटी के शादी नहीं होय है, बियाह नहीं होय है, केना के घर बसते, केना परिवार बढ़ते, नहीं बढ़ते। आई छोरी प्यार मोहब्बत के चक्कर में पड़ गई, शादी बियाह सबटा तोड़वा दे है गे दैया, गे दैया गे, कैला बेटी हम जन्मैली गे। अब माथ पर हाथ धक्का की है? आय अहाँके फर्ज छल ह जे देखतियै जे छौड़ी कतऽ जाइ छै, ककरासँ गप करै छै, की करै छै। आँय, तऽ घरमे खाली हमरासँ लड़ऽके लेल अहाँके समय रहै छल ह। अब जब तक एकर शादी बियाह नहीं होतै तब तक एकरा घर में बंद कऽ कऽ रखबै, बंद कऽ कऽ। विश्वास के पछोड़ि देने छलियै या कि हमर बेटी सही है, लेकिन नहीं, आब घर में बंद कऽ कऽ रखबै। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, आय केहन केहन चोर चुहार लुचा लफंगा सब होइ छै, शादी बियाह आबि कऽ हमर बेटी के तोड़वा देलक। कहियौ तऽ, लेकिन एहिमे हमर गलती हमर बेटियो के छै, हमर बेटियो के गलती छै। प्यार मोहब्बत के चक्कर में पड़ि के छोरी अपन जिंदगी बर्बाद कलकै। कनिको नहि देखलकै कि केकरा साथ हमर भविष्य आ केकरा साथ नहि। आँय कहियो तऽ, प्यार मोहब्बत केला से दिन कटै छै? आँय, अरे जेकरा से शादी बियाह भऽ जाइ छै, जोड़ी बंधन लागि जाइ छै, तेकरा साथे जिंदगी कटै छै, ना कि प्यार मोहब्बत केला से। ताहि दुआरे जते मतारी बाप देख सुनि कऽ शादी बियाह करे ओते करू। अगर नहि प्यार मोहब्बत कऽ कऽ मानि कऽ चलू भागो जेबै घर परिवार से नुका कऽ, तऽ बाद में जाकऽ दुख के झेलतै? अपने झेलतै। जे भगतै घर से नुका कऽ छौड़ा या छौरी तऽ अपने दुख झेलतै। भागऽ में तऽ बड्ड मोन लगै है, लेकिन बाद में जे दुख के सामना करऽ पड़ै है तखन में कोना में बैठ कऽ कनै है, तब पता चलै है कि परिवार के लोक हमर जे कहै छला से ठीके कहै छला। अगर परिवार के पसंद से केने रहितौ तऽ आइ तऽ दुख नहि करितौ।